बाप रे बा की कहू आब जे ठंडा शुरू भऽ गेल ओ शीतलहरी शुरू भऽ गेल बुझलहुँ रौद तौद उगनाइ बन्द भऽ गेल सभगोटा ठीकसँ रहब बहिन दाइ बहिन दाइ बड़ ठण्डी शुरू भऽ गेलै बुझलथि घरेमे रहिहथि हँ आगि जरेने रहिहथि आ पाला पड़ै छै कनिआँ ए बड़की कनिआँ एखन चाय लाउ ने दरबज्जेपर लाउ ने एते हवा बहऽ लगलै हन जे कहै छी ठण्डसँ आब लोकके जान बचेनाइ मुश्किल छै बुझलहुँ ताहि दुआरे कहै छी चाय लाबऽ कनि मिठगरके बना कऽ लाबऽ हँ हमर पुतहु सब तऽ से आलसी सब छै जे ठण्डामे सब ओछाने तरमे रहैया नहि ककरो बाहर निकलैके काज छै बुझलहक आ हैया हमरा सबके बूढ़ सूढ़के बाहर निकलि कऽ कनि दरवाजापर एलहुँ कनि एम्हर ओम्हर देखलहुँ की करबै घरोमे हरदम बन्द रहल नहि होइ छै आ लाउ ने कनिआँ कनि चाय बना कऽ लाउ कनि मिठगरके आब ई नहि जे साउस माय उठि कऽ बैसल तऽ कनि चाय बना कऽ दियै आँय ओहो जहन कहबै तखने हेतै बुझलहक बुझलियै ने की कहै छी आब से ठण्डी शुरू भऽ गेल हन जे सभगोटाके जान बचेने रहब आब शीतलहरी शुरू भऽ गेलै आब एखनसँ भरि पूस आ भरि माघ अहिना ठण्डी रहतै बुझलियै यै कनिआँ ए बूढ़ाके एक रत्ती नाश्तो दियौन भुजा तुजा भूजि कऽ दियौन कनि चूड़ा तूड़ा भूजि दियौन एहि जाड़मे कनि भुजा भरी मुरही इएह सबके नाश्ता होइ छै हँ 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 कनि बना दियौन कनि चाय बना दियौन कनि चूड़ा भूजि दियौन हँ हँ सएह कहलहुँ।